नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। हमसब एखन प्रादेशिक आयुर्वेद तथा वैकल्पिक चिकित्सा केंद्र में छी आ एहिठाम एहि कार्यालयक प्रमुख डॉक्टर महारुद्र ठाकुर सर छथि आ एखन एकटा बच्चा सबके लेल 1 वर्ष से 5 वर्ष के बच्चा सबके लेल खोप के रूप में एकटा कार्यक्रम शुरू भऽ रहल छै। ओ कार्यक्रम की छै? सबसे पहिने डॉक्टर साहब, अपने के बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद श्री सुजीत झा सर। की केहन खोप छी? ई खोप सब बेसी खोप एकरा हम सब नहि मानै छी। खोप एकटा स्पेसिफिक डिजीज के लेल होइ छै, खास एकटा कोनो डिजीज के लेल भेलै। ई समग्र विकास के लेल छै। इम्यूनिटी। इम्यूनिटी के लेल। ई खोपो से जेना अपने कहबै रेबीज के वैक्सीन होतै तऽ रेबीज के रोग के लग लगलै, चाहे हेपेटाइटिस बी के बारे में कहल जेतै तऽ हेपेटाइटिस बी के प्रिवेंट करऽ में प्रयोग होतै। लेकिन ई समग्र विकास में ई एकटा जे है से रोग प्रतिरोधात्मक शक्ति बढ़बऽ के एकटा विधि छै, जे स्वर्ण बिंदु प्राशन कार्यक्रम में पूर्व काल काश्यप संहिता में एकर रेफरेंस मिलै छै लेहन विधि में। अपना सबके ओना 16 संस्कार में जातकर्म संस्कार होइ छै, ओहो में ओ सब जे पहिले ई परंपरा में छलै जे बच्चा जन्मौते स्वर्ण भस्म आ मह के चोट चटबै छलै। खास कऽ कऽ सम्पन्न परिवार में, राज परिवार सब में ई सब चलन में छलै। कहियो मने समग्र समाजो में केओ केओ चलन में छलै, लेकिन एकरा कुछ आधुनिक समय में ई सब ई चीज सब बंद भऽ गेलै। लेकिन एहि पर बहुत तरह से अध्ययन रिसर्च भेला के बाद में ई बहुत बच्चा सबके लेल प्रभावकारी होइ छै। रोग के प्रतिरोधात्मक शक्ति बढ़बै लेल बहुत उपयोगी होइ छै। ओकर शारीरिक विकास, मानसिक विकास से लऽ कऽ I Q सबके वृद्धि में ओकर जे है से बहुत बढ़िया रोल छै, भूमिका छै, से पता लगलै। अपना सबके तऽ 2-3 वर्ष के अवधि में नेपाल में शुरू भेलै। पहिले दांग में एकटा हॉस्पिटल से शुरू भेलै, ताहिके बाद में प्रदेश में अपने के मध्य प्रदेश में सेहो शुरू भेलै। ताहिके बाद में संघ से सेहो कुछ जिला सबके कार्यक्रम शुरू केलकै। लेकिन ई जेकर प्रभावकारिता भारत सबमे देखल जाय तऽ बहुत वर्ष से बहुत स्टेट में अपने के बहुत पहले से ई ओकर नाम संचालन की छै। छै? ई की एकर स्वर्ण बिंदु प्राशन, माने स्वर्ण बिंदु प्राशन कह के मतलब ई भेलै जे स्वर्ण भस्म के मह के संगे गाय के घी आ प्लस मेध्य जड़ी बूटी, जेना ब्राह्मी, शंखपुष्पी, एहन जड़ी बूटी, यष्टि मधु, एहन जड़ी बूटी सबके मिला कऽ ओकरा ड्रॉप तैयार कयल जाइ छै, थोपा, आ ओ बच्चा के पोषण के कार्यक्रम करै छै। तऽ प्राशन मने पोषण, तऽ स्वर्ण बिंदु प्राशन कार्यक्रम एहि तरह से देल गेल। तऽ ई जे छै खास कऽ कऽ अपने के हमसब पुष्य नक्षत्र जे दिन पड़ै छै, जेना कखनो 2 दिन भऽ गेल, 3 गते 4 गते एहन भऽ जाइ छै, लेकिन खास कऽ कऽ पुष्य नक्षत्र दिन एकरा की होइ छै जे प्रभावकारिता कथी मानल जाइ छै कि स्वर्ण के प्रभावकारिता बढ़ि जाइ छै। संग संगे अपने के औषधीय के गुण सब बढ़ि जाइ छै। मने तिथि से सेहो, तिथि, हाँ, मने हाँ, एकर अपना अच्छा। सबके आयुर्वेद में ई तिथि के अपने के एहि सबके बड़का महत्व छै। आइ पर बहुत तरह से रिसर्चो भेलै जे अपने के 1996 में जापान के साइंटिस्ट ऑटोफेजी में रिसर्च कऽ कऽ जे एकादशी दिन कम से कम 2 दिन व्रत बैसला से शरीर में एंटी कैंसर सेल सब डेवलप होइ छै, ओहिके लेल नोबेल पुरस्कारो पाबि गेल छै। तऽ तिथि के बहुत महत्व छै। हाँ, भले ही एहिके जे साइंटिफिक डाटा छै कम हेतै, लेकिन अहू पर जे छै भारत में अध्ययन अध्यापन भऽ रहल छै जे ओही दिन कैला खास कऽ कऽ रहल जाय। एहिसँ की होइ छै, अखन प्रोलॉन्ग फास्टिंग के बात करब अपने के, जेना छठि में छठि कनिहार सब 48 घंटा 72 घंटा फास्टिंग रहै छै, तऽ प्रोलॉन्ग फास्टिंग से कथी होइ छै जे अखन साइंस कथी कहलकै जे एहि सबसँ एंटी कैंसर सेल सब प्रोड्यूस होइ छै, इम्यूनिटी पावर सब बढ़िया होइ छै। अपना सबके शरीर में जे खान पीन खाइ छी ओ सब दिन अपने के शक्ति के रूप में प्राप्त होइ छै। किछु नकारात्मक शरीर के लेल सेहो चीज सब उत्पन्न होइ छै, ओहि सबके नाश करल होइ छै। तेहने अपने के जे बच्चा सबके खास कऽ कऽ जे मानसिक विकास, बौद्धिक विकास, प्लस जे है से अखन के ऑटिज्म सबके जे बेसी से देखा पड़लै, ओहि सबके प्रिवेंशन में बहुत बड़का भूमिका होइ छै। तऽ ई प्रदेश सरकार में कतऽ कार्यक्रम लागू हेतै? प्रदेश सरकार के अखन जे छै हमसब जिला में शुरू करबै। एहि मध्य प्रदेश में ओना सातो जिले जिला में, जिले, जिले, आठो जिला, जिला। जिला में, जी, जिला में शुरू छै। और प्लस जे है से हमसब किछु पाछा पड़ि गेलहुँ, लेकिन आब शुरुआत भेलै तब शुरू हेतै। तऽ एहिके लेल जे है से हमसब सूचना संप्रेषण करै छियै जे फना फना दिन अहाँ सबके आबऽ पड़तै, प्रचार प्रसार माध्यम से हमसब तऽ 1 जुड़बै। वर्ष से 5 वर्ष 5 के वर्ष बच्चा के के, बच्चा अच्छा। के लेल। 1 वर्ष से 2 वर्ष के लेल 2 थोपा छै, आ 2 वर्ष से 5 वर्ष के लेल 4 थोपा हमसब पबै छियै। अच्छा, ई बाजार में ई उपलब्ध नहीं, छै नहीं, कि बाजार में नहीं, ई निःशुल्क अपने के हाँ। नेपाल सरकार के द्वारा अखन तक नेपाल में नेपाल सरकार द्वारा रोकल गेल जगह पर निःशुल्क अपने के खायल जाइ छै। अच्छा, ई ई जे छै से चूँकि आर्थिक वर्ष के ई अंतिम समय छै, तऽ आब ओ अगिलका आर्थिक वर्ष हेतै, मे सेहो शुरू हेतै। अच्छा। शुरू हेतै। शुरू प्लान मे हमरा सबके छै। पुनः आब शुरू कऽ देबै, शुरुए रहतै। अच्छा, ई जो अपने कहल गेलै भारत मे वर्षो से ई चलि रहल छै, एकर प्रभाव कतेक छै? बहुत नीक ओकर। ताहि दुआरे अपने के अपना से विशाल देश छै भारत। अपने जे कहबै एलोपैथ के, तऽ अपना सबसे बहुत विकसित देश छै। लेकिन ओहिठाम कोनो ओहन किसिम के नकारात्मक चीज के रिकॉर्ड या एहन होइ छै ने जे साइड इफेक्ट अखन तक नहि देखल गेलै। बशर्ते ओहिके की भेलै जे ओकरा सबके हरेक चीज मे, रोग प्रतिबंधात्मक शक्ति मे, शारीरिक विकास मे, मानसिक विकास मे, बौद्धिक विकास मे बहुत नीक एकर प्रभाव देखल गेलै। अच्छा, ई डॉक्टर साहब, ई आयुर्वेद केंद्रे पर ई एहिठाम। थोपा टाइप के खुआयल जेतै एहिठाम। कि माने ई जे एखन जे जन स्वास्थ्य वगैरह सबके अथी छै, तेकरा सबके नहि, सेहो यूज अखन कयल जेतै? अखन अखन हरेक जिला मे हमसब एहिठाम करै आयुर्वेद छियै। केंद्र पे। पहिला तक बजट के सीमितता छै। ताहि हिसाबसँ अखन एहिठाम एकर प्रभावकारिता अझ अझ बढ़ैत जेतै तऽ प्रदेशो सरकार, संघो सरकार एहि पर ध्यान देतै। अच्छा, एहिमे एकटा आओर देखल गेलै जे अपने अभिमुखीकरण तालीम देल, जाहिमे शिक्षिका सबके सेहो रखल शिक्षक, जाय। एकर बाद अहाँके स्वास्थ्य कर्मी सबके सेहो महिला रखल जाय। स्वयंसेविका। हँ, ओ पाछू के कारण की छै जे बाद मे ओकरो सबके यूज कयल जेतै? हँ, नहि नहि, हुनका सबके एहि दुआरे जे समाज से जुड़ल छथिन ओ सब, ई बात सब समाज के, जेना महिला सबके चाहे पुरुष सबके, एहिठाम एकर प्रभावकारिता एना छै, एकर माने कते वर्ष से कते तक खुआयल जाय, केकरा सबके नहि खुआयल जाय, एकर माने जे एकटा छै ने कहियो काल गलत धारणा छै जे ई एहन टाइप के साइड इफेक्ट होतै, ओहि सबके बारे मे ई सब नहि सोचके। शिक्षक जेना स्कूल के भेलै, ओहिठाम के स्कूल के विद्यार्थी सबमे चेतना जेतै तऽ कम से कम गाँव तक पहुँचतै। ई एकटा हमरा सबके जन जन तक पहुँचाबऽ के एकटा उद्देश्य छै। लेकिन भऽ गेल छै जे कथी जे हमसब अखन स्रोत साधन कम छै, आर्थिक स्रोत साधन कम छै, तऽ एहिठाम से शुरू कऽ कऽ पहिले बाद मे जे है से विस्तार। जेना जेना विस्तार हेतै ओहि हिसाबसँ हरेक पालिका तक मे जाइ, एहिमे नेपाल सरकार के ध्यान जाइ। हम माने नागरिक आरोग्य केंद्र के हमसब सब गोटा के सेहो बोलेने छियै ताकि ओहो सब अपना अपना क्षेत्र के कवर कऽ कऽ हुनका सूचित कऽ कऽ एहिठाम पठायल जेतै तऽ हमसब एहिठाम सेवा देबै लेल तैयार छी। अपने जानकारी देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। ई छलथि हे जे एखन जे स्वर्ण बिंदु प्राशन। स्वर्ण स्वर्ण बिंदु प्रासर, आ जे एकरा खास कऽ 1 वर्षसँ 5 वर्षके बच्चा सबके ई थोपाके रूपमे देबऽके जे कार्यक्रम शुरू भऽ रहल छै मध्य प्रदेशमे, ई आठो जिलामे हेतै। खास कऽ पहिने जे प्रमुख जे कार्यालय सब छै, खास कऽ जिला स्तरमे, ताहिमे कयल जेतै, बादमे ओकरा आओर विस्तार करऽके योजना छै। ई बहुत प्रभावकारी छै, खास कऽ इम्यूनिटीके लेल बच्चा सबके बहुत प्रभावकारी छै, से डॉक्टर साहब जानकारी देलखिन हेँ। पुनः हुनका धन्यवाद संग हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।